नमस्कार। चुनावी यात्रा के ई पड़ाव सिमरी बख्तियारपुर विधानसभा स्थित महिषी ग्राम में माँ उग्रतारा स्थान में। माँ उग्रतारा स्थान काफी प्रसिद्ध अछि। महिषी गाम वह महिषी गाम थिक जहिठाम मंडन मिश्र से शास्त्रार्थ करऽ के वास्ते शंकराचार्य स्वयं एतऽ आयल छलखिन। आइ महिषी गाम के माँ उग्रतारा स्थान में हम लोक से जानब जे ई विधानसभा में एतुका लोक के की मूड छनि। चलू हम अहाँके गप करबै छी एतुका किछु स्थानीय लोकसँ। एखन विधानसभा चुनाव छै, अहाँ सबके चुनाव ई विधानसभा सिमरी बख्तियारपुर अछि। एहि सिमरी बख्तियारपुरमे पिछला 10-15 सालमे कए गोटे एतुका विधायक हेता, एहि क्षेत्रके कतेक विकास भेलै आओर कतेक नहि भेलै आओर की विकास हेबाक चाही से अपने। जी, हम सबसँ पहली बात शुभ नाम हमर विक्की मिश्रा भेल, घर महिषी भेल। आओर एहि बेरका विचार विमर्शमे हमर सबके ई छै, महिषीके समस्त जे छै हमसब युवा, खास कए कऽ युवा संघ जे छी, हमसब वोट बहिष्कार करै लए जा रहल छी एहि बेर। चूँकि एहि चलते वोट बहिष्कार करै लए हमसब जा रहल छी कि हमर सबके महिषी विधानसभा रहैत आओर महिषीके जनता महिषीसँ वञ्चित, विधानसभासँ वञ्चित छै, ई एक मुख्य कारण। दोसरी बात जे छै, हमरा सबके मोन लायक कैंडिडेट जे भी रहऽ, हुनका सबके एतयसँ टिकट नहि मिललै। जे कैंडिडेट रहै, अल्या बकच कैंडिडेट एलै, जे कैंडिडेटके हमसब सपोर्टसँ बाहर छी। आओर हमरा सबके 15 वर्षमे कोनो विकास नहि भेल यऽ, कोनो तरहक विकास नहि भेल। बड़ा दुखके बात छै, बहुत शर्मिंदाके साथ कहि रहल छी कि हमसब महिषी विधानसभामे महिषीके ग्रामीण छी, हमसब एहिसँ जे छै वञ्चित छी, जे चलते हमसब वोट बहिष्कार करै छी। एतुका स्थानीय लोकके कहब छनि जे हमसब महिषी गाममे छी, बावजूद महिषी विधानसभासँ अलग सिमरी बख्तियारपुरमे छी, ताहि कारण जे एतुका युवा छथि से किछु नाराज छथि। हुनकर कहब छनि जे एहिबेर हम वोटके बहिष्कार करब। लेकिन एहिसँ पहिले कोन विधानसभामे पिछला बेर रहियै? हमसब पिछला बेर वएह बख्तियारपुर विधानसभामे, चूँकि पिछला बेर हमसब बख्तियारपुर विधानसभासँ रहियै आओर बख्तियारपुर विधानसभासँ जे भी नेता वक्ता आबै छै, हर बेर इएह आश्वासन देल जाइ छै कि महिषीके जनताके महिषी विधानसभामे जोड़ल जेतै। लेकिन हमरा सबके जे छै वोट लैके राजनीतिके समयमे जे छै झूठ फूस आश्वासन दए कऽ चलि जाइ छै, ओकर बाद जे छै केओ पूछैवला एतऽ नहि छै। महिषी विधानसभाके परिसीमनमे जे छै सिमरी बख्तियारपुरमे भऽ गेलै ई। महिषी विधानसभा रहै, महिषी विधानसभा रहै जाहिमे ई महिषी गाँव छै, ई सिमरी बख्तियारपुरमे परिसीमनमे चलि गेल। तऽ जे एतऽ विधायक छथिन जे केओ की ओहि एहि क्षेत्रके उपेक्षित केलखिन, उपेक्षा केलखिन, ओहिसँ नाराज छी, या फिर महिषी विधानसभासँ कटि कऽ महिषी गाँवके सिमरी बख्तियारपुरमे कयल गेलै ओहि कारण छियै नाराज? हमसब दुनू चीजसँ जे छै नाराज छी कि एक तऽ हमरा सबके मोन लायक जे छै विधायक नहि मिलल एको बेर। अगर मोन लायक कनियोटा विधायक जफर साहब मिललै तऽ हुनका एतऽसँ टिकटे काटि देलकै। एहिसँ हमसब छी एकोटा कैंडिडेट मोन लायक नहि यऽ हमरा सबके। आ दोसर कारण छै कि हमसब एहिसँ वञ्चित छी। अच्छा, एकटा बात बताउ, अगर जे केओ जीतै छथिन, माँ उग्रताराके कृपा जिनका पर पड़तनि, अगर जे केओ जीत कऽ जेथिन तऽ पहिल चारिटा एहन काज कोनो बताउ जे एहि क्षेत्रमे रहि गेल होय, जे एखन तक नहि भेलैए। ओ चारू काज कोन कोन छै जे अहाँ सबसँ पहिले अपन प्रतिनिधिसँ करबाबऽ चाहबै? सबसँ पहला कार्य हमसब चाहै छी कि हमरा सबके जे छै महिषी विधानसभामे महिषीके जनताके जोड़ि दिअ, मुख्य काम हमरा सबके यऽ। ओकर बाद हमसब कोनो अपेक्षा नहि करै छी। किछु लोकसँ औरो गप करै छी। एहिठामका एकटा स्थानीय पत्रकार छथि कुन्दन मिश्र, हुनकोसँ गप करै छी। कुन्दन मिश्र हमरा सङ्गे छथि, एतुका स्थानीय पत्रकार छथि आओर बहुत तजुर्बेगार छथि, बहुत तजुर्बा छनि हिनका, एहि क्षेत्रके एक एकटा जगहके जनै छथिन, एतुका भौगोलिक ऐतिहासिक सब किछु हिनका बुझल छनि। हम हिनकासँ एतुका समस्याके बारेमे आओर एतुका लोकक जे मांग छै से की छै, से हिनके मुँहसँ सुनऽ चाहब। महिषी अखन जे नया अखन चुनाव समयमे एहिसँ पहिले जो कहना हेता, महिषी विधानसभा 1967सँ रन करै छै, लेकिन ई जे एवरी जे परिसीमन भेलै 15सँ जस्ट पहिले, ओहिमे महिषी विधानसभा एग्जिस्ट करै छै, लेकिन ओहिमे महिषी नहि छै। लागै छै जेनाकि एकटा बॉडी राखलकै, ओकर सर काटिके अलग कए देलकै, धड़ अलग कए देलकै। अगर महिषी नहि छै तऽ ओकर सर हटि गेलै, मूड़ी हटि गेलै, माथ हटि गेलै, धड़ अलग भऽ गेलै। तऽ ई जेहन एग्जिस्ट करै आ जेहन एकर विचार होइ लोकके। अहाँ चूँकि स्थानीय पत्रकार छियै एतऽ, आओर पत्रकारके कहल जाइ छै जे बड़ा तेसर ओकर सोचैके अलग अथी होइ छै, कि एहि क्षेत्रके जे जनता छथिन से एहिके लेल नाराजगी जतेलखिन या एकर कोनो ज्ञापन सरकार तक पहुँचेलखिन जे नहि, पुनः एकरा महिषी विधानसभामे कयल जाय? ई बात बार बार उठलैए। जखन परिसीमन आयोग रहै, एक महीनाके समय दै छै सुधार करैके लेल, ओहियोमे लोक गेलखिन, डेलीगेट गेलखिन। लेकिन जाहि आधार पर महिषी विधानसभा एग्जिस्ट केलकै, महिषी विधानसभाके नाम एग्जिस्ट केलकै, ओ व्यापक रहै, जेकि जेना नालन्दा विधानसभाके नाम नहि बदलल गेलै रहै ओकर ऐतिहासिक पृष्ठभूमिके देखैत, ओहिना महिषी विधानसभाके लेल ओहि टाइमके सांसद रहथिन रंजीत रंजन, ओ आवाज संसदमे उठेने रहथिन जेकि नालन्दासँ कम ऐतिहासिक पृष्ठभूमि महिषियोके नहि छै, ओहि दुआरे महिषी विधानसभाके भी नाम नहि बदलल जाय। लेकिन क्षेत्रके परिसीमन ओसभ पहिले कए देने रहथिन, तऽ नाम खाली राखि देलखिन, क्षेत्रक परिसीमनमे सुधार नहि केलखिन। ई स्थानीय विधा पत्रकार छथि कुन्दन जी, आओर हिनका एहि क्षेत्रके एक एक जगहके पता छनि, एक एक लोकक जे सेंटिमेंट छै सेहो हिनका पता छनि। चूँकि लोकक सेंटिमेंट छै जे महिषी विधानसभामे महिषी गाँव किएक नहि, वाकईमे ई बड़ा हास्यास्पद लगै छै। कुन्दन जी, हम एकटा चीज आओर पूछऽ चाहब जे एहि विधानसभामे जे सिमरी बख्तियारपुरमे जे महिषी गाँव छै, कि एहिमे किनकर संख्या सबसँ ज्यादा छै? सबसँ बेसी संख्या पड़ै छै यादवके, तकर बाद मुस्लिमके, तकर बाद गोढ़के, आ ब्राह्मण बहुत कम पड़ै छै, सवर्ण बहुत कम पड़ै छै। की आन वर्णके आदमी जे आन लोक सब छथिन सेहो सब आवाज उठेलखिन, या सिर्फ एकटा स्पेसिफिक कोनो जे जाति विशेष छै से हटा ई आवाज उठेलखिन? ई आवाज मूलतः उठलै महिषी गाँवसँ। महिषी गाँवके हर वर्णके लोक आवाज उठेलखिन। महिषी मूलतः दू पंचायतमे बिलोंग करै छै, महिषी उत्तरी आ महिषी दक्षिणी। दुर्भाग्य ई छै जे दुनू पंचायतमे से एक भी पंचायतके एक भी गाँव ओहि विधानसभामे नहि रहलै। अहाँ सुनलहुँ हिनकर एतुका स्थानीय जे पत्रकार छथि तिनकासँ आओर स्थानीय लोकोसँ जे एहि महिषीके सबसँ पैघ विडम्बना ई छै जे महिषी गाम जे छै से महिषी विधानसभामे नहि छै। महिषी मिथिले नहि, बिहार नहि, पूरा देशमे एकर अलग ऐतिहासिक पृष्ठभूमि रहलैए। जहन मण्डन मिश्रके सङ्ग शास्त्रार्थ करयके वास्ते आयल रहथिन शंकराचार्य, परास्त भेल रहथिन भारतीसँ। हम एतुका जे स्थानीय जे मन्दिरके माँ उग्रताराके जे सेवक छथिन तिनका सबसँ गप करब आओर हिनकर सबके समस्या पुछबनि जे एतऽ की हेबाक चाही आओर नाराजगी कोन बातके छै। की नाम भेलै अपनेके? नाम भेल कुमोद बाबा। कुमोद जी, अपने माँ उग्रताराके सेवक छियनि, एहि जगह पर की एहन चीज छै जे 5टा चीज जे नहि भेलैए, दूटा कमसँ कम बताउ जे कोनो एहन चीज जे रहि गेल होइ, वञ्चित होइ ई जगह। मतलब कोन चीजसँ? मतलब जेनाकि जेना प्रतिनिधि एतऽ जीतै छथिन, कोनो वादा कऽ कऽ गेलखिन, ओ वादा नहि पूरा केलखिन, तऽ कोनो एहन चीज? एहिठाम तऽ जे भी मतलब वादा कए कऽ जाइ छथिन ओ भए जाइ छै, पूरा होइ छै। अहाँके ई की मलाल अछि जे महिषी विधानसभामे ई महिषी गाँव नहि छै, ई सिमरी बख्तियारपुरमे छै, की एहिके लेल आवाज उठेलियै? हँ, नहि, ई महिषी गाँव इएह टा कनिटा कमी छै, ई कमी मानल गेलै हँ जे मानि लिअ ई दू पंचायत भए गेलै, ई महिषी नहि, हमसब सिमरी बख्तियारपुरमे चलि जाइ छियै महिषीमे रहैत। महिषीमे रहैत एहि गाँवके जे छै से ई सिमरी बख्तियारपुरमे चलि गेलै। आलम जी छथि एतऽके विधायक, हुनकासँ कोनो एहि समस्या जे जे कोनो काज रहि गेल होइन जाहिसँ आगू ओ करऽके? आलम जी से तऽ कोनो समस्या नहि है। एखन के कैंडिडेट के सब छथि एखन? एखुनका कैंडिडेट तऽ मानि लिअ इम्हरका सब भए गेल अहाँके, नए सबटा तऽ नए यऽ, पुराना तऽ केओ नहि यऽ। अहाँ सुनलियै एतुका किछु लोकक ई राय छनि जे एहिठाम तऽ सब किछु छै, माता माँ उग्रताराके कृपासँ, माँ उग्रताराके आशीर्वाद सब पर छनि, बावजूद एतुका लोकमे नाराजगी एकेटा बातके छै जे एहि ई जे महिषी गाँव छै से महिषी विधानसभामे नहि छै। महिषीमे दूटा पंचायत लगै छै, महिषी उत्तरी आओर महिषी दक्षिणी, बावजूद दुनू पंचायतमे सँ एकोटा टोल एकोटा व्यक्ति ओहि सिमरी बख्तियारपुर छोड़िकऽ महिषी विधानसभामे हुनकर नाम नहि छनि, जाहिके लेल ईसब जन आन्दोलनो केला आओर जिला प्रशासनसँ लऽ कऽ सरकार तकमे ई बात उठेला जे नहि एहि जगहके महिषी विधानसभामे कयल जाय। सहयोगी राजीव चौधरी, खुशबू चौधरी के संग ब्रजेंद्र नाथ झा, मिथिला मिरर।